ई देखू हमर स्किन चमकि रहल है ने। एहन स्किन चाही तऽ वीडियोके पूरा एंड तक देखू। ठीक, ई मसूर दालि छै, सबके घरमे भेटै छै। आओर ई खीरा टमाटर जे कनि हम सलादमे से बचेलहुँ हँ। ई दही एखन गर्मीके टाइममे सबके घरमे दही अहाँ सबके भेटिए जायत। एकरा सबके हमरा मिलाकऽ राखि लेबऽके। आओर ई मुल्तानी मिट्टी नीमके पैक छै, जेकि मतलब सिर्फ मसूर दालि की भऽ जाइ छै ने, मतलब लगायब ने तऽ खसि खसि पड़त ओहिमे, मतलब ने ओ लसापन नहि होइ छै बहुत बेसी। तऽ एहि लेल मुल्तानी मिट्टी लगा देलियै। एकरा एना फेसपर धऽ कऽ सब चीजके मिला लेब आओर एकरा एना फेसपर अप्लाई करबै आओर 15 मिनट राखब हमसब। ठीक छै, 15 मिनट राखि कऽ ओकर बाद हमसब फेसके कनि भिजा कऽ फेर वॉश करबै। गर्मीके टाइम छै, खीरा जे छै से हाइड्रेट करै छै फेसके, टमाटरसँ टैंग हटै छै आओर मसूर दालि जे छै फेसके वाइटनिंगमे हेल्प करै छै। अहाँ सब चाही तऽ चावल आटा मिला सकै छी, लेकिन ओहिसँ फेस बेसी रफ हो जाइ छै, तऽ हम चावल आटाके इग्नोर कऽ कऽ मुल्तानी मिट्टी डाललहुँ हेँ। आओर मुल्तानी मिट्टी जे छै से फेसके लेल बहुत नीक होइ छै। आओर गर्मीमे सबसँ बड़का बात छै, इंस्टेंट फेसके बहुत ठण्डा लागै छै, आँखिपर भी एकदम ठण्डा ठण्डा फील होइ छै। देखियौ, पोछलाके बाद एकदम वाइट लागि रहल है। फेर कोनो बिना फिल्टर लगेने हम अहाँ सबके बिना फिल्टरके देखा रहल छी। आओर साफ पानिसँ सिर धोअके अइ, कोनो फेस वाश या किछु नहि लगाबऽके छै, तऽ एकदम नीट एंड क्लीन। आओर टैंग अगर वीकमे 2 दिन करै छी, टैंग हटि जायत। अहाँ सबके केहन लागल ई आसान फेस पैक, जरूर कमेंट कऽ कऽ बतायब। ताबे तकके लेल जय मिथिला, बाय बाय।